लागि गेलै, सारा काम खोजे जाइ छै। हाँ, बोलो, क्या हुआ? सुतल छियै? हाँ। खाना नहि बनेलियै? हाँ, बनाया तो हूँ। कहाँ गए थे? अरे, आइयो काम करे लागे खोजे गेल छलियै आइयो। क्यों, मिला नहीं? आइयो ठेकेदार कहलकै कि लेबर सब आइले नहि है, मिस्त्री सब, तऽ आइयो क्या हुआ? छुट्टी करवा देलकै। क्यों छुट्टी करवाया? अब मैनेजर हो ना तुम वहाँ का? अरे, मैनेजर है तऽ आब लेबर सब आइले नहि तऽ काम हम वहाँ पे जाके की करबै, समझलियै? तो मैनेजर हो के भी तुम्हारे पास मैनेजर, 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 मैनेजरे काम करते है, आब आदमी अयबे नहीं करते। हाँ यार, तबीयत खराब हो गई? हाँ? हाँ। कथी खेलिए छलै रातिमे? कुछ नहीं, ऐसे खास रही। ठंडा पानी पिलिए छल? हाँ, ठंडा पानी पिए थे। अहाँके बार बार हम कहै छी कि अहाँके ठंडा पानी पचे नहि, तऽ ठंडा पानी किया पी पी लै छियै? पचने की बात नहीं है। गर्मी में ठंडा नहीं पिए तो क्या गर्म पानी पिए? तऽ गर्मीमे तऽ इएह खाँसी, खाली खाँसैत रहै। ये सब छोड़, कुछ सब्जी उब्जी लाने के लिए पैसे वगैरह लेके आए कि नहीं लेके आए? पैसा देबे नहि केलकै मालिक, हम कहाँ से लेके दियौ? तो ऐसे करोगे तब घर के परिवार पे उतना ध्यान है कि नहीं है तुम्हारा? तो अभी तब? पता नहीं कहाँ से घूम के आ रहा, नहीं आ रहा, लोग क्या तोरा तऽ सोच मौगिया रहा? खाली खाली घूमे घूम के आबै छै कि कामे पर से आबै छै? अब काम काम से आते हो? और हमरा ठीक हाथ में है, बोल। हम ना कहते कि तुम काम करने के लिए गए थे, लेकिन अड़ोसी पड़ोसी तो देख रहा है ना तुम्हें, क्या कर रहे हो, नहीं कर रहे हो। तो बात पता है, पड़ोसी में थोड़ा गए थे बाहर कुछ खरीदने के लिए, तो तुम्हारा पति कोई काम नहीं करता तो घर कैसे चलाते हैं? घर कैसे पता चल है, हमरा इतना कुछ सुना दिया हमरा उन्होंने। दोसरा से की मतलब है? वहे हमरा दे दे खाला। दूसरा से मतलब नहीं है, घर लेकिन चलबे हमार। मेरा ससुराल है, मेरा मैं क्या नहीं है जो तुम्हें कोई ताना नहीं मारेगा। हमरा कहाँ जाइ छियै रास्ता से तऽ हमरा कोई टोके है? तुम्हें कैसे टोकेगा? टोकेगा तो मुझे ना, क्योंकि औरत औरत को ही टोकता है, मर्द मर्द को टोकता है। हमरा देखे ठीक तऽ है। कोई टोकबो नहीं करैत रहे। तो तुम्हें तो समझाना ही बेकार है। तुम्हें काम उम करना है कि नहीं है? के कामे करे तऽ जाइ छियै, अब की हम कोनो घूमे जाइ छियै? आँय, अरे बात, खाना बनेली कि नहीं बनेली? हमरा भूख लागल है। खाना बना वैसे भी पैदल चल वैसे मसाला वसाला खत्म हो चुका है, चावल भी खत्म हो चुका है। कुछो नहीं बचल घर में? चावल दाल कुछ है? ये आटा तो होते नहीं, रोटियो तो पका लेते हैं। हाँ। खाली रोटी खा के क्या करोगे? सूखा सूखा। पैसा नहीं छलै भाड़ा लेल, पैदले गेलियै। ऑटो वाला भी नहीं छलै, हम तऽ पैदले गेलियै, पैर दुखा गेलै। सब दिन जाइ छियै, घूमि के चलि आबै छियै। ठीक है, मैं अपने पैसे से ही सब्जी लेके आती हूँ, तुम मत आने का। तऽ तुम बार बार तुम नखरा किया देखाबै छियै? ठीक है ना, मैं अपने पैसे से लेके आती हूँ। तुम्हारे पास नहीं है तो क्या करूँ? तुमसे लड़ाई करूँ? तऽ देख, माने आइ नहि कमाइ छौ तऽ तू एते तोहर मुँह चले लगलो ने। बस करो आप, बहुत हो गया तुम्हारा बात सुन लिया मैंने। जब तुम्हारे पास नहीं है तो अपने पैसे से लेके आओगी ना, ना पड़ोसी से मांगने के लिए जाओ। एहि बताओ। एहि लेल तू हमरा सब दिन ताना मार ताना। ताना नहीं मार रही हूँ मैं तुम्हें। वो पैसा के करो? हमरे कमायल हो ना? हाँ? तुम्हारा कमाएगा? हम ही देन छियौ जमा। कब तुमने दिया पैसे मुझे? एक दो महीने से तू तो काम ही नहीं कर रहा। तू कहाँ से लाबै छी? कहाँ से लाबै छी मम्मी? कहाँ से लाबै छी तू? हम दवाई खरीदने के लिए मम्मी से पैसे मंगाई हूँ। वाह रे वाह। ठीक है ना, उसी पैसे से मैं जा रही हूँ सब्जी लेने के लिए, दवाई लेने नहीं जा रही मैं। माने एते दिन से हम कमा के देले तऽ इतने हमर दिन नामे से नहि। तू 2 महीना से, 2-3 महीना से काम ही कर रहा है? कुछ कर रहे हो? देख मंगिया, ज्यादा बोल नहीं, नहीं तऽ हो जतौ, कहि दै छियौ। माने आइ तोरा मम्मी देलकौ, कहिया देलकौ चल? 6 महीना तो तुम पहिले क्या पैसा। करोगे? मैं जा रही हूँ सब्जी लाने के लिए ना, तुम्हें झगड़ा करना जरूरी मैटर रखता है क्या? कम बोल, कम बोल ज्यादा, समझलिए? 6 महीना पहिले तोहर मम्मी देलकौ पैसा। 6 महीना पहले दिया? तऽ ओ अभी तक कल ही पैसे मांगी हूँ मैं। फेर कहै छौ गाँवके समाज सब सुनतौ। आवाज, आवाज कम, धीरे कर। मुझे तुमसे बहस नहीं करना। तुम्हें सब्जी लेने के लिए जाना है कि नहीं? हाँ, ला देबो, समझलिए? हाँ, तो ज्यादा पैसे तोरा दे जे रही हूँ, लेके आ। ज्यादा तोरा जे my पर हो गेलो। फिर my my के बात, हर वक्त खाली my के बात कर बोलते रहते हो। ये हर तुम वक्त हमरा हर वक्त हमरा खाली, हर वक्त खाली तुम्हारी my के घर बारे बा। में बोलते रहते हो। घर my बाप देगा भी, सब कुछ देगा भी, सुन लेगा भी और बात my के पे तू घर वाला बोलोगे। पे हाथ उठेबी, हाँ? घर वाला हाथ ना उठा। घर वाला- कोठिया रहेगा घर वाला तो कैसे कैसे ना उठा? घर वाला पे हाथ उठेबी? तू माने मम्मी कमाइ नहि पापा छै तऽ तू पैसे की देगा समझली? तू कम कम दाम नहीं सब दिन करते खाली इसलिए। हमर बाप टंडप दया टंडप तो खाली हर वक्त खाली टंडप करते रहते हो। रुक जाओ, मम्मी को भी फोन लगाती हूँ। हाँ, हर वक्त can के खाली can के दिखा दे। मम्मी से भी पैसा मंगाया फिर 2000 रुपए तो उसके देखा लिए वो भी तू समाज टंडप सब। कर रहा है। देखा, सब्जी देखा। वब्जी मंगा रहे तो उसके लिए भी तू मारपीट कर रहा है। घर वाला के मार के अपने कहने है धजिया के बेटी के तोरा तऽ जाओ, नीक नहि मम्मी को होतौ। बताती हूँ अभी। हाँ। तू बिना बात के लिए आज चोर है ना। तुमने सब्जी लाने के लिए बोला ना, और क्या लाने के लिए बोला? तू उनटले हमरे मार के, तू मार के तू शिकायत करबी? हाँ। मम्मी के बारे में तू क्या बोल रहे हो? मम्मी 2000 रुपये दिए दवाई खरीदने के लिए। तो दिल को दवा तो ना मम्मी, लेके भी मैं तुम्हें मम्मी क्या दिल को समझी 6 महीना, नहीं क्या? 6 महीना पहले 6 आ महीना पहले कल कल ही तो मंगाए थे दवाई के लिए पैसे में। देख, कनी कम अथी गाँव के अथी पड़ोसी सब की कहता कि दोनों के झगड़ा हो, समझली? जो झगड़ा हो, झगड़ा हो, झगड़ा हो, समझली? मार दे, और दे दे। अरे रुक जाओ, मम्मी हाँ, को जो कॉल करती हूँ। देख, कोन बाप रहूंगी ही नहीं घर में तुम्हारे घर। घर से निकाल दो तोरा।